लाल बाबू। आहा हा हा हा, धोरा बाबू, आओ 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 आओ, रुक जाओ रुक जाओ, बसिए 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 सरकार। देखू सरकार, बस हम बस। अपने अपने के दुआरी पर बैठेला नहीं एलहुँ हन। अरे पैसू न, अरे एकाएक चलि एलियै, फोनो नहि केलियै अहाँ तऽ। अरे एकाएक ही फोन करे के कोन मतलब छै? आँय? बस। हम बस। एलहुँ हन रिश्ता ठोकराबऽ लए। ठोकरा जे अपने रिश्ता कहने रहियै ओ रिश्ता हम नहि मानि रहलहुँ हन। देखू, ई की बाजि रहल छै ढोरा बाबू? जे पैसा यहाँ देन छलहुँ हम पैसा वापस कऽ रहल छी। ई की यानी हम अपना बेटा के रिश्ता नहीं कऽ रहल छी अपने के। हे ढोरा बाबू, एहन बात नहि बाजू ढोरा बाबू, एहन बात नहि बाजू। अहाँ देखू, रिश्ता तऽ पूरा पक्का है न भेल। आय, अहाँ कोन मुँह लऽ के अहाँ बाजि देलहुँ धड़ाक से? आय, कोन मुँह धऽ के बाजि अरे देलहुँ? अहाँ के जे है ई विचार के देलक? आय, ई झोपड़ी वाला मकान आ कहाँ हम जे है राजा भोज तीन तल्ला मकान वाला आदमी। आइयो के देलक ई समझदारी? हमरे दुआरी यहाँ के देखल रहा जे 50,000 रुपया डिब्बा में बंद कऽ कऽ आ पहुंचा देली जे हमरा बेटी के शादी भऽ जाए। देखू ढोरा बाबू, जे हमर क्षमता छै से तऽ हम देलहुँ। अब ऐसे आगे नहीं जुड़ल तऽ हम नहीं कहलहुँ कि नहीं। आइ नहि 14 कहने 14 लाख, 15 15 लाख रुपया दुआरी पर दिया तैयार भऽ जाइ छै, लेकिन हम जे है मूड़ी जे एना नहि हिलबै छै, एना नहि हिल, एना हिलबै छियै। देखू ढोरा बाबू, 50,000 रुपया। हे, अहाँके प्यार पकड़ै छी ढोरा बाबू, प्यार पकड़ै छी। ए उठू उठू, एहन नाटक बात नहि नहि करू। बाजू। नाटक नहि करू ए। देखू ढोरा बाबू, 24 तारीख के शादी पूरा तय भेल है कन आ तब एहन बात बाजि रहल छी ढोरा ए बाबू। छोड़ू ना, छोड़ू। की समझ लेलियै? आय, घोड़ाइए बाबू सबसे बुड़बक छै? आइयो ओ तऽ हम अटैची खोललहुँ तब पता लागल हन इतने पैसा 50,000 रुपया गानल गुथले में रखल। आय, ये खुआब देखै छी तीन तल्ला मकान के। की कहै ई छी? बबरी वाला बर आ कोठा वाला घर। जाओ कतौ दोसर जगह अपन बेटी के बेच दू। नहीं डरा बुझलौ बाबू। कि नहीं? पापा रहने दीजिए ना। चुप चट्टा कहीं का, पापा रहने दीजिए ना। गार्जियन हम है कि तू है रे? देखू डोरा बाबू, अहाँ तऽ जानते छियै हमरा सात सात गो बेटी छलै। आँय, छओ गो बेटीके शादी करैत करैत हमरा 13 करम भऽ गेल। आँय, ओहि चिन्तासँ हम गलल जाइ छी डोरा बाबू, आ ताहि लागि के हम मरि रहल छी, मरि रहल छी डोरा सब बाबू। बात हमरा पता है। अहाँ के बेटी के शादी दहेज के कारण नहीं भऽ रहल हन, बुझलौ कि नहीं बुझलौ? की करबै चाहले कि डोरा घरा बाबू गला में जाकर बांधि दिया, ओकरा बेटा से विवाह करा दिया। ई हरगिज नहीं भऽ सकै है। ई तऽ हम धोखा खा गेलहुँ। या रिश्ता हम ठोकरा रहल छी। डोरा बाबू, हे ओना नहि ठोकरैयो रिश्ता के, ओना नहि ठोकरैयो डोरा बाबू। आइयो बाबू, की जे छै से हाथ जोड़ै छौ? केकरा लगन हाथ जोड़ रहल छौ? बेटी, अहाँ किया एना करै छी? हँ, अहूँ तऽ कोनो माँ के बेटा छियै आ इहो तऽ जे छै से कोनो माँ के गर्भसँ जे छै से पैदा भेलै हन। ई तऽ नहि छै जे कोनो आसमान से टपकि कऽ जे छै से जन्म लेलकै हन जे हमरा बाबूके अहाँ कहि रहल छियै। औरत की छै? वही काली रूप छथिन, वही दुर्गा रूप छथिन, वही आकाश छथिन, वही पताल छथिन, वही संसार दुनिया छथिन। आ तेकरा अहाँ ठोकरा रहल छै, तेकरा अहाँ कहै छै जे हमरा एते पैसा चाही, धन चाही, दौलत चाही, आ कोठा वाला घर के अहाँके घमंडी यऽ। बोलू, कथी के घमंडी यऽ अहाँके? ए पूरा हिस्ट्री के कहानी हमारे सुनाओ, बुझलौ कि ना बुझलौ? ठीक है, हमर इतिहास बेटी नहि कहलक। पलटू। ठीक है, हमर बेटी कहलक। इतिहास नहि पलटि रहल छी अहाँ। की हमरा घर में शादी करबै? हम खुद ठकरा रहल छी। चुपचाप जाहि रास्ता से एलहुँ ताहि रास्ता चलि जाउ। हम खुद नहि करब ऐसन गांव गंवार लड़का सब। लड़का के की औकात छै? हमरा बेटा के एक लबल में अहाँ कुछ कह सकै छी? सही बात बाजै है कंटोरा बाबू। बेटा फ्री में जन्मल छी अहाँ। सही बात कहि रहल है। बेटा जन्मा लेलिए तऽ एकर मतलब कि बेटी वाला जे छै गिरल छै? बेटी वाला के अहाँ शरीर से खून चूसै लए आबि गेलियै जे झीक लेबै? बेटा के कथी है से अते? आँय, बड़का अफसर यऽ, इंजीनियर यऽ, दू कौड़ी ने एकर जे छै से दाम यऽ, ने एकर जे छै से अथी यऽ। ए ठीके कहला बेटी। ई अमीरहा के बेटा है, अमीरहा के बेटा। हाँ ढोरा बाबू, हम धन दौलत वाला छी। बड अहाँ बाजलू, आब हमरो कनि बाजे दिया। बड अहाँ बाजलू। ई बाप के दौलत पर फुटानी कर रहले हन। अरे कथी के दौलत यौ, कथी के? अहाँ के बेटा की करे है कराय, की करे है? कोनो सर्विस मैन है यौ? आय से अहाँ कहै छी हमरा एते मुँह मंगाइ चाही रुपैआ, एते दान दहेज अरे चाही। सर्विस मैन नहीं है तो हमर धन है नहीं हो, हमर संपत्ति है नहीं, ओकर ए। बारिश भेलै। ढोराय बाबू, बेसी अहाँ अपना धन दौलत पर अथी नहीं करू गुमान। यो बेटा अहाँ अपना पैर पर खड़ा भेल छै, अहाँके बेटा अपने पैर पर खड़ा भेल छै यौ। ठीक छै, ई पहिले बताउ धन दौलत केकर छी? अहाँके छी। केकर अर्जल छियै? अहाँके छी। अहाँके बेटाके यऽ कथी अर्जल? एखन दू लाइन जे छै से बोलैके ने एखन चलैके ढंग यऽ, ने अपना पैर पर खड़ा होइके जे छै से सिखलक हन, आ तब अहाँ कथी पर घमंडी करै छी? अखनी अहाँ चलि जेबै दुनियासँ, लेकिन हमरा सुनऽ जिंदगी बाबू। भर के रखतै। अहाँ अहाँ जे ई अहाँके बेटी जे बात बाजि रहल, ई बात ठीक नहि बाजि रहल हन। सही बाजि रहल है, सही। हमर बेटा पटना में पढ़ रहल, पटना में। अहाँ सब- अहाँ के बेटी नहीं सरकारी स्कूल में पढ़ रहल, सरकारी स्कूल में यो सरकारी वाला किताब कॉपी से। सरकारियो स्कूल में पढ़े है ना हमर बेटी, तब तो शिक्षित बने, शिक्षित दूगो ज्ञान सीखे है कन। अहाँ बेटा जकाँ नहीं लोफरबाजी करे है कन। हम जे छै से अहाँके बेटा अगर पटना में पढ़ि रहल यऽ, हम एक सरकारी स्कूल में पढ़ि कऽ तैयो संस्कार के बेटी छी और बाप के जे छै से अपना मान मर्यादा से चलि रहल छी। अहाँ जगती नहि भिखारी नहि दोसर के जे छै से गरीब के देखो। सतावे ला एलियै। एहन जे है बेसी हमरा बहुत बर्दाश्त नहीं है चुनल बाबू, बात बहुत विस्तार भऽ जायत। कथी बात विस्तार भऽ जायत यौ? कथी यौ? आय अहाँ सब की सोच लेलियै बेटी के? रे हम शादी केने रही तऽ हमरा शादी में 16 16 टायर गाड़ी से सामान आयल रहे, हमर ससुर जी देने छलखुन। आय ई 50,000 रुपया में चले के हमर बेटी के बियाह भऽ जात यौ। बेटी के सपना नहीं देखल करू। अहाँके जमाना रहे, पैसा नहीं है ना। सुनू। तऽ कहियो बेटी के जर खा के अहाँके मरि जायत। किया हम जहाँ फेर देखू, खबरदार खबरदार, ई बात अहाँ बाजि नहि सकै छी, ई बात अहाँ बाजि नहि सकै छी। अहाँ की सोचने छै बेटी के यौ? धरती के बोझ, धरती के बोझ सोचै छै यौ। आँय अहाँ आ की बेटा सोचै हमर छी? धरती के बोझ छै? अहाँके आँय? जमाना रहे जे फ्री में लुटा दियै। सुनते पहले, अहाँके जमाना रहे जते धन दौलत सब लिए, लेकिन आइ काल्हि के जमाना आब जे छै से कतेक आगे बढ़ि गेलै, कते जे जनसंख्या, बेटी जे छै से मिलना मुश्किल हैत। अहिना जिंदगी भर अहाँके बेटा कुमारा रहि जायत, लेकिन बेटी नहि भेटत। जाउ चुपचाप। ढोराय बाबू, एगो बात कान खोल के सुन लिया यो, एक तो वो नहीं तो बेटी के लोग गर्भे में मार देगा, आ हम रखलिए तो बड़ पाप के लिए यो। आय चाचा जी, एक ए रखलियै तऽ क्षमता रहे के चाही। आ बेटी के परवरिश विवाह शादी केना होतै, देख रेख केना होतै, पापा। ओते अहाँ अथी लऽ के चललहुँ। आय? कथी यो? ओ नहीं तो सरकार एकदम दान दहेज पर रोक के नहीं रोक। पापा। और अहाँ के दऽ देलू, उ बेसी दऽ पापा, देलू एक अहाँ मिनट, के। पापा एक मिनट। चाचा जी, हम अपने पापा की तरफ से मैं माफी मांगता हूँ, जो मेरे पापा अनाप शनाप बोल दिए हैं। आ, क्या रे, क्या है? क्यों बोलेगा? नहीं, बोले, क्यों बोलेगा? पापा चुपचाप। क्यों बेइज्जती कर रहे हैं बेचारे को उतना? जमींदार का बेटा है तुम, मैं जो करूंगा वो बात होगा। माफी मांगता है दबे कुचले आदमी के सामने में, हैं? इसकी क्या हैसियत है? टूटा फूटा झोपड़ी में रहने वाला एक मामूली सा इंसान जो रात खाता है दिन में झकता है, वो हमारे बेटा शादी करेगा? चल ए चल। रहने दीजिए ना। ये चल बैठ बैठ बैठ। ढोरा बाबू, एगो गप सुन के जाओ। अहाँ अहाँ जाय हमरा बेटी के रिश्ता ठोकरेलिए ना, अहाँ के नीक नहीं हेत, नीक नहीं हेत। मैं खुद सोच लूंगा क्या हमारा रिश्ता होगा सो। यो पैसा पर घमंडी नहीं दिखाओ, पैसा पर। पैसा तो आए है कल चल जते, लेकिन लोग के मुंह के बोली के स्वभाव रहना चाहिए। ए बैठ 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 ना। मान जाइए ना। ए बैठ, मेरे को मत सिखाओ। रुक जाओ डर है बाबू, रुक जाओ, रुक जाओ। हे भगवान, लोग बेटी के धरती के बोझ किया समझे जा जाए, किया समझे जा जाए? हमर बेटी कोन गुनाह केने चले, कोन गुनाह केने चला? से आइ हमर बेटीके लागल रिश्ता टूटि गेल, लागल रिश्ता टूटि गेल। किया टूटले? सिर्फ पाई के कारण, पाइये के कारण ना। आय कि जकरा पास पाई नहीं रहते ओकरा बेटी के विवाह नहीं हेतै, विवाह नहीं हेतै। इधर कते दिन चलते, कते दिन चलते दहेज वाला बात, कते दिन चलते। दाय दाय हमर बेटी कतऽ चलि गेल? दाय दाय लालमुनिया कहाँ छै घर? बेटी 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 की भेलो गए? गए बेटी गए गई की खा लेला गए? गई की कऽ लेला तू गए? गए बेटी गई, एगो दहेज के कारण तू अपन जान दऽ देला गए। गए बेटी गए गए, तू हमर बेटी चला, तू हमर बेटा चला गए। तोरे देख के तो हम जिए छलू गए। हम कौन बेटी के आस रखबे गए? कौन बेटी के आस रखबे गए? हे भगवान, ई की केला? ई बड़ जुलुम केला तू गए बेटी गए। देख लेलिए दर्शक बंधु, अहाँ सब देख लेलिए। आयो एगो बेटी अपन दहेज के कारण अपन जान दऽ देलकै। आयो अहाँ सब देखलिए ना? आयो ई सब कते दिन चलते है अपना समाज में? कते दिन चलते है? ओना जे चलते तऽ सब अपन अपन बेटी के मारि देते गर्भे में। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि के विनती करै छी कि अपना मिथिला के दहेज प्रथा बंद करू, बंद करू अहाँ सब। एना जे चलते तऽ कतेक केओ के घर उजड़ि जेतै यौ, कतेक केओ के घर उजड़ि जेतै। एनाहिते बेटी अपन अपन जान कमा देतै यौ, एनाहिते जान गमा देतै।